हे चुना ललबा। हाँ भैया, बाजू ई तू ठीक नहीं केले हमरा। की भेल, की नहीं ठीक? तेहन तू करवा देले से भाई के सब काम करवाबै छै हमरा बेटा से। यो घटकैती के बारे में कहै हो छी? यौ। अरे की दिक्कत भऽ गेल? देखियौ, हमरा बेटा से खाना बनवाबै छै आ अच्छा। साड़ी सब खिंचवाबै छै आ चौका बर्तन करवाबै छै, ओ अपने हीरोइन बनल रहै छै। अरे की भऽ गेलै? एक राति कहिए देलकै तऽ की भऽ गेलै? वाह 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 वाह, एक राति को देलकै आ सब दिन काम करवाबै छै, से गर्दन में बैठ के हमरा फांस लगा देलकै की है? अरे भैयारी, अहाँ तऽ जानबे करै छियै कि एक तऽ अहाँके बेटोके बियाह शादी नहि होइ छै आँय, आ ओहो बढ़िआँ घरमे अहाँके बेटाके बियाह भेल आँय, खूब दान दहेज लेलहुँ आ ताहि कालमे नीक छलहुँ, अखन कहै छियै अहाँ हम बड़ खराब भऽ गेलियै आँय। हम बुझती तू एहन छै तऽ तब हम नहि करती तू कखनो, मगर अहाँ हमरा घूमऽ नहि देलहुँ, पूरा गाँव छानबीन लगबै लए घूमऽ देलियै अहाँ, काहे विश्वास हम केलहुँ से कहू? ओह यौ सरकार, तऽ हमरा विश्वास पर केलियै तऽ दिक्कत होइया? हमरा खूब दिक्कत होइया, हमरो जरा मुँह लगा लैया, ई कोन दुख छै? अच्छा ठीक छै, ठीक छै, जब कहै छियै भैया तऽ हम आबै छी घर पर, समझेबै बुझेबै ओहि तरहके बात। हँ नीक छै, तो ओकरा समझा देबै एकदम, नहीं तऽ गोटाइ दिन हम ओकरा पाती पाती दागि देब। अरे से कहि दै छी। भैया, ई अहाँ चलू, हम आबै छी, पीठे पर आबै छी। ठीक छै, हम जा रहल छी, मगर जल्दी आयब। ठीक छै, ठीक छै। बुझ अगुआ की बनि गेलहुँ साला के, जे जेम्हर से आबैया दूगो बात कहि दैया, बेटो वाला कहि दैया दूगो बात, बेटियो वाला आबैया तऽ दूगो बात कहि दैया। आँय बुझ, आँय, जाहि कालमे दान दहेज लेलकै ओहि कालमे खूब नीक लगलै, कहलकै बढ़िआँ है बढ़िआँ है, आब काम करबाबै है तऽ आब हमरा आबैया घरमे बाँस करै लए। बुझल तऽ ठीक छै, जेबै हम कनि समझा देबै, कोइ बात नहि। अरे केहन करम हम केलिए ये, हम बियाह केलिए, केहन करम हम केलिए ये, हम बियाह केलिए, आ गर्दन में फसरी लगेलिए ये, हम बियाह केलिए, आ एहन करम किया केलिए ये, हम बियाह केलिए। कते नीक छली जब हम कुमारे छली, आँय, एते तऽ कम से कम हमरा कष्ट नहीं करे पड़ी, साला बियाह कऽ के हम पछता रहल छी। अरे तो रड़वे रह जाते, काहे ला शादी किए, ठीक से दे जाती है। तऽ उहे ने कहै छी हम पछताइ छी, ई मोटकी मौगी धोकली मौगी से बियाह कऽ के। अच्छा से जाती है। ई देखे में नीक नहीं, कोनो चीज में ठीक आ हमरा दी। अरे तोरी के सब काम करवाबै छै, मालिश तालिश टोटल एहन नहि देखलहुँ, ओए कोनो नीक नहि लागैया, लाजो नहि लागैया। मैं थक कर करके खाना खा खा के मैं थक चुकी हूँ, इसीलिए मैं अपना देह जतवा रही हूँ। हाँ, हाँ, हाँ। देखा देखा केहन बहु है, पतिव्रता नारी है, ओए। यहाँ से गोर दबावे है। ई तऽ भैया लागै छै भैया एहन के बोले मारि दू हम के। आई हो, ई बताब तू चुनाल काका के गेल छला कहे लागो? ओकरा तऽ भैया खूब झगड़लियै, तब तऽ बात करलियै से नहि के हद से फाटल। ओकरा पकड़ने किया नहीं ला? हैं? ले नहीं ता ना अगुआ के, अगुआ के गैर में भक्ति के टकुआ के क्या पता चलते, बाप रे बाप, केहन भाई कर बाप भाई के ये हमारा दिमाग देने गुलाम से बना चलते। लेना है गुलाम। अरे मेरे पापा ने 25,000 दहेज दिया है, हाँ, हाँ, हाँ। तो इसीलिए मैं मालिश करवा रही हूँ, कीजिए जल्दी। 25,000 हाँ, की अच्छा करै से छी? करै छै मालिश। बढ़िया से बाप रे कीजिए बाप, मालिश। देखा देखा और अल्लाह का पैर के करै जा, अपन मन लागि रहल छै ने, कोनो लाभ भाग छै? क्यों? अब तो क्यों ठाड़ लाज छी, अब लगेगा तो बच्चा मुझे? छै। हाँ, मैं कोई गलत काम थोड़ी ना कर रही हूँ। माथो पर नुआ नहीं धरे, अपने माथो पर। पति से बाप रे बाप। मालिश करवा रही हूँ, कीजिए जल्दी जल्दी। तोरा। अच्छा से ओकरा सिखा तऽ दीजिए। बुझेबै से तू गोर जतबाबै छी तोरा देखिए। फोन तऽ कऽ देने छै एकरा बाप के, आ तब पता चलतै। अरे किसी तब का भी पता चलतै। फोन कीजिए, मुझे कोनो फर्क नहीं आबि पड़ता रहल है। छै तब पता चलत। अच्छा ठीक है। अकरो में जे गाय ने हम फाड़ि देब तऽ फेर कथी लए? आपको हाँ। देख लेबै हम। आपको जो करना है कर लीजिए और मुझे जो करना है मैं कर रही हूँ। करू ने, ककरा बेवकूफ बनबै छै से हमरा देखबाक या ककरा पर बना रहल छी, हमरा बनबै छै कि ककरा हमरा बेटा के बना रहल छी? हाँ। हाँ, हाँ, करै की कहलका छी। हमर ससुर, की कहलका? कहलका आबै छी हम। याबे दह तब ओकरे जे गर्दन में गलमोछी लगे। समधी, समधी, बाप रे बाप रे बाप रे बाप। पापा को मार दिया। अरे बाप रे बाप। तऽ तोड़ि देब हम, छोड़बौ कहाँ तोरा? आ, समधी, बचाइए ना। बहुत अन्याय कर रहे हैं आप। आय? कते नहि करै? पापा मुझे उठा, और ये मेरा घर वाला बहुत तकलीफ देता है, मुझे मारता है पीटता है। ई बूढ़ा या ई घर वाला। झूठ बोलत साला में हम मुंह में घाव सब के झूठ बोल रहल छै। छोड़ेंगे नहीं हम, छोड़ेंगे नहीं। सबसे पहले तो मैं उस अगुआ को बेइज्जती करूंगा जे तोरा बियाह करवेल को। अगुआ के कथी बेइज्जती करेबै? हैं? एक बात बताओ, अहाँ जे अपना बेटी के बियाह के लिए कर लिए हमरा से, कथी ले कथी ले? हम मर्दावा छै कि मौगी छै, ई पहले बताओ, कथी छियै हम? 25,000 रुपया मैंने दिया है। तऽ 25,000 देलियै, कोन सा बड़का दऽ देलियै, कथी दऽ देलियै? 25000 रुपया देली। पहिले ई बताउ ने, हमर मर्दाबा छै कि मौगी? मर्दाबा है। तऽ फेर अहाँके बेटी किया हमरा मौगी बनेने है? अपने मर्दान खान बनल रहै है, कने हमरा मौगी रहै तऽ सब काज कराबै पड़े है, रोटी सरासरी बनबै छी। समझी अहाँ न्याय कऽ रहल छी सरासरी अहाँ। किया ना नहीं हम करब? आँय? गलत पर कर चल। हमरा यहाँ ठोठी पर के पटक देली। ठोठिए गारि आँय? फाड़ि देब। छोड़ब नहीं अहाँ के। हमरा अखनी तऽ हम अगुआ के पर कहबै, हाँ, तऽ बोलो। तकर बाद यहाँ के कहबै का। हाँ। आबै छी हम अगुआ के का। कहि दह, जल्दी कहि दह। जाके अगुआ को सीधा कहे कीजिए। दह। आ तभी दोनों को सीधा करिएगा। ए, ए, हमरा के सीधा करे वाला ललखन। अच्छा मैं ठीक है, आराम कर रही हूँ। सीधा हाँ, करैया। आराम कर ले, हम नहीं देऊ जा। बाप रे। जल्दी आइए ना। एक रति ना चाहते के छै। पूरा बाबा हैया माछर कटैया, पूरा बाबा हैया बहैया माछर कटैया, राइतो के नींद न होइया, बुढ़िया मान परैया, बुढ़िया याद अबैया। बुढ़िया रहै छल तऽ कम से कम अपन अचरा लऽ के मच्छर होंकि दै छै, लेकिन जहिया से बुढ़िया मरल हन तहिया से अङ्गना घर तऽ भम पड़बे करै कन, रातिके नींद नहि होइत रहैया, मच्छर भरि भरि राति काटैत रहैया। आ चुना लाल ये छियौ बाबू, ने गई जा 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 जा, हाय हाय समय अगुआ समय। आइ कऽ देब हम गाय में तकुआ। देखा मारब बाई जे जमार से आबै तू केहन कहाँ से जे है शादी हमरा बेटी के करा देली? आइ यौ अब से हमरा सरकार। बेटी के दुख तकलीफ रही है। यौ कोन चीज के दुख तकलीफ होइया? आइ की भेल? कथी के? आइ हमर बेटी जे है बैठ के कनी जे सूखे रोटी खाए है, ताहि दुआरे आइ गंजन कऽ रहल हन समझियो। सरकार, यौ। आ ओकर घरो वाला। यौ यौ, अहाँ के बेटी के हम घर बसेलहुँ आँय, आ उनटले या अहाँ सब आबि ए, के घर बसेलहुँ बाप के अल्हुआ, बाप के अल्हुआ यहाँ बसेलहुँ। आँय अहाँ तऽ गला हमरा कटवा देली। मारबै। आँय गला आइयो पर चाकू चलवा कन्यादान देली। करवा देलहुँ और शुभ वाला बात छै आँय, सस्ता सुविस्ता में अहाँ के हम बेटी के बियाह करवा देलहुँ ओतऽ आँय। छोड़ब नहि, कहू, जा के पहिले झगड़ा के सुलझाव। झगड़ा आ उ भऽ जे है पति था समझी हमरा उठा के बजा देलक। उ तऽ आ हमरो पीटी के ओतऽ चलि आयल जाइ छल। छल। यौ सरकार, हमरो ओतऽ आयल छल आँय, अहाँ साथे झगड़ा कऽ लेलक हमरा साथे। चल, आँय, चलू, चलू समझौता फैसला कऽ करबै दै। बात के। बाप रे बाप, नहि बेकार तऽ हम अगुआ कोर्ट बनि में गेलहुँ बात हम। लेने जा छोड़बै नहि हम। बाबू, हां। लाठी छोटा ओरियने रह। आ सजा के तू धार कर ले। हाँ। आ सीधे साल आई सार अगुए के डेन हाथ तोड़ दै छै। तोड़ देबा तोड़। आई पितिया है तऽ की भऽ गेलै, सार पितिया के जितिया हम कऽ ओहि दै। काल में पितिया पितिया नहि के। हाँ। सार गर्दन में हमरा ढोल। की भेलै झुनालाल भाई? गर्दन में ढोल। यौ झुनालाल भाई, अरे बहिन, अरे भाई है, यौ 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 भैया यौ। कथी? उठा के बजा ने। मारबै। ठीक कर। ठीक है, ओ रुकू ना साहब। कथी रुकियो? कथी रुकू? यौ भाई साहब यौ। गर्दन काट दिया। रे भाई, रे भाई, सीधे रे भाई, काट दिया, रे भाई, ना फाइल जा जा तो हाथ हम काट देबा। रे भाई, तोर पित्ती छियो रे भाई। फाइल जा, फाइल जा। पित्ती छै ओकर फैस जेबे रे भाई। फैस तीन झाड़ के भीतर मदर केस में फैस जेबे। फैस जेबै, फैस जेबै। हमरा ने डर है। जेल काटि लेबै, लेकिन एहन मौगी के हम नहीं रखबै। दिन रात हमरा खटबे तो रहै है। अरे मैं भी नहीं आपके साथ रहना चाहती हूँ। तो मैं निकलिए। भी चाहती हूँ कि आपको कखनी छोड़ दे। बाबू, मैं नकदी दे दीजिए तब जाऊंगी घर नगदी छोड़कर। कथी कहते दे नौकर ने निकलिए। खटलिए खटलिए तऽ दिन। कोई 19 20 नहीं है। बुझियौ। सब 49 हाथ है रे भाई। मामला तऽ जटिले भेल रहल दिनो दिन। अरे भाई, आँय अहाँ के सबटा है कमी। आँय, संस्कार सबटा दिया कमी ने अहाँ के छै। एको रति संस्कार या अहाँ के बेटी के आँय, देखियौ तऽ केना बाजै है। ठीक है, छुआ हम हाय, समझाबै छी, समझाबै हमरा छी। जाइए। आपके पास संस्कार है जो बिना संस्कार के बज रहे हैं आप। भाग ना करो से भाग। चल, चल। हमरा लग जे गेल छलै तुम तुम आयल सब बेटी के एको बेर समझलियै यहाँ? हम सोच लह तू काका, जे बड़ बुजुर्ग के इज्जत नहीं करे वो हमरा की इज्जत करते? सही बात कहै दिन छै। रात हमरा खटमे हम रहै। बेटी के समझौने अयो किया नहीं अपना बेटी के दान रहे रहे? लेकिन समझी बियाह बतुआ शादी नहि देलक, करबै। उठा के बजा देलक। ठीक केलक ताहि अहाँ पर तमसा गेलियै हम। संस्कार नहीं है अहाँ के बेटी के, तें अहाँ के केलक। दाइ, अहाँ बाप छलियै यहाँ, किया नहीं समझलियै बुझलियै? कथी ले तू हमरा नाक कान कटा रहल हँ? आँय पापा, आप नगद दिए हैं 25,000। 25,000 30,000 जे कोनो दाम दै कुछो दै है तऽ एना जे ससुरारिमे नहि रहै है बेटी। बेटी जे पूरा घर बारके जे है भार थामि कऽ घर अङ्गनाके काम समटलक, घर अङ्गनाके काम केलक, पतिके सेवा केलक, ससुरके सेवा केलक, तखने जे ससुरारि बसै है का। आँय आ एना जे जे घरवला काम काम करबे भी, ससुरके काम करबे भी, तऽ रोज तोरा मारे पिटबे ने करतौ। सही आँय? बात बोले आ पापा। कहिया कहिया आ हम तोर फैसला करबौ का? आँय, आ कहिया कहिया तोर पंचायती करबौ का? तोरा हम हार खींच देबौ जिंदगी भरि। नहीं। तऽ फेर अच्छा ठीक है पापा। आइयो एक मेरे बेर से बेटी के यहाँ कन्यादान कऽ देलियै तऽ आब तऽ जिंदगी भरि रहतै सासुरे मे नहि यौ। आँय, अहाँ कते दिन काम कर काज देबै एकरा? आँय? वएह तऽ कहि रहल छियै आँय कि बेटी जखने जे है विवाह शादी भेलाके बाद जे है चलि जाइ पराया घर, तऽ वएह ओकर घर है, वएह ओकर दुआर होइ है। पापा आज से मैं ना खाना बनाऊंगी, है, बर्तन खाना माजूंगी। बनाऊंगी आ बर्तन माजूंगी। पहिले चश्मा खोलू। चश्मा खोल, चश्मा खोल। के आयल हुआ। आ ससुर के जे पैर छू के माफी मांग, घर वाला के प्रणाम कर। देख, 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 गिर गए, गिर है, गए। एने काज करै छी, एने काज करै छी। सॉरी सॉरी सॉरी, आप ऐसा अरे नहीं। ससुर बाप समान होइ छै, जेने अहाँ के बाप अपन या, पापा जी ओने ये ससुर चश्मा ले जाइए। घर वाला के प्रणाम कर, घर वाला के प्रणाम कर। सॉरी हस्बैंड जी, आज से मैं ऐसा गलती नहीं करूंगी। खाना पीना अपने से बनेबै ना? हाँ, सारा कपड़ा लत्ता अपने से सब धोबै कुछ ना? करूंगी और आपको नहा भी दूंगी और ससुर जी को नहा दूंगी, दे जान दूंगी, सब चीज करूंगी। भेल ना समझी, आब फैसला कऽ देलहुँ ना? हाँ हाँ। अब हमर कन्या समझ गेलै, समझदार बनि गेलै। अब तू सब फैसला करत रह आपस में, हम दुनू प्राणी जाइ छै घर में। जा जा। ए छोरा, ए ए भाई, हमरो गप सुन ले रे भाई। बुझा दियौ, छोड़ू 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 ओकर झंझट। तोरी बहिनी दुनू पानी आब खुश भऽ गेलै का, बुझलियै? बात खत्म करू, बात खत्म करू। समझी? हाँ। कहली कि चलू ने एक बेर चाही तारी पी अबै छी चौक पर से। चलू ने तो। आँय? चलू ने तऽ पी लै छी। गिलास सिकवा सब जे खत्म कऽ देबै। हाँ। बुझलियै? जे गलती भऽ गेलै हमरा से माफ करू। ठीक छै। माफ ठीक छै। करू। माफे माफे छै। अरे तोरी बहिनी, बुझहक अखन तक केहन तुम तुम आयल छलै, ओकरा ऊ उठा कऽ बजा लक, ओकरा ऊ उठा कऽ बजा लक, आ तुरते में देखक ना समधी मिलान कऽ लेलक। चलू चलू चौक पर चलू। चुनलाल भाई साहेब। आँय? चलू ने चौक पर पान खा लेब। चौक पर नहि सरकार, अहाँ सब चलू, अहाँ सब जाउ, आब हमहूँ जा घर जा जायब। जा, ए यहाँ अगुआ छियै का, चलू ना। नहि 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 सरकार, चाय हमरा पान से खा लेब आ नहि तऽ जे है आ तारी दू बेक बोतल पी लेब, चलू ना। नहि नहि सरकार, जाउ अहाँ सब अपने जाउ, हमरा तारी आ चाय पानी नहि पहुँचैया, जाउ। ओ नहि जाउ। पहुँचै है? नहि नहि नहि। अच्छा ठीक है, जाउ। ठीक है, हम चलै छी का। बाप समझी, रे चल। बाप। बुझियौ। चलू। बुझियौ श्याम बाबू एके भेलै दुनू, आँय, समझी समझी एके भेलै या तऽ सारके बीचमे दुर्जन के कहले लै तऽ अगुआ। आँय यौ सरकार, यौ अगुआ बननाइ बड़ खराब काम, बड़ खराब। यौ बियाह तऽ अहाँ साइट मारि, अहाँ बियाह तऽ झूठ फंसा कर बाजि के अहाँ तऽ बियाह करा दै छियै लोकके, आँय, लेकिन बादमे की होइ कन तऽ अगुएके गारि पड़ै, अगुएके लोक सब गारि पढ़ै है। आँय, अगुएके गारिमे बाँसो केलक। आब अहेँ सब कहियौ, आँय यौ, बियाह करनाइ की गलत काज छै? एक दोसरके बियाह नहि लोक करा दै है, अगुआ नहि बनै है? आ ताहि खातिर लोक सबके देखियौ, जे करबाबै है से अगुए करबाबै, जे करबाबै है से अगुए कर गेल, जे जेम्हर से तेम्हर से मारि बैठल। आ देखियौ श्याम बाबू एके भेलै, समधी समधी एके भेलै, आ दुर्जन कह लेलहुँ हम। एहन गलती कखनो नहि करब। ककरो जे बियाह शादी करबाबै छी तऽ सोचि समझिके बियाह शादी करायब।